छियै? आय। आइ ने हमरा साग खायके मोन है। की कहलियै? साग खायके मोन है आइ। एहिमे ई कोन बड़का बात छै? कहने रहितहुँ तऽ हम पहिले आनि दैतहुँ। लौ झोरा एखने आनि दै छी। अच्छा ठीक छै, आनै छी, रुकू। हैया लिअ झोरा, 20 रुपैआ के साग नेने है। अच्छा ठीक छै, एखने जाइ छी लबै लए। ठीक छै, जाउ। आइ की बात है, हटिया में जाने नहीं है। बाप रे बा, एको गो आदमी ने बोनियो नहीं भेल है। आए हो मेरे जिंदगी में तुम ग्राहक बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम ग्राहक बन के। कोना दै छह हौ? अना के लै छै, अना के दै छियै। अरे बा, तोरा अडबे किस्म के बात होइ छै। केना दै छह दुनू साग? अरे ई पूछ ना, साग कै रुपए किलो दै छै? बस बस। हाँ। पॉइंट पर आबऽ ने तू। हाँ, ई दै छै 20 रुपया, ई दै छै 10 रुपया। हो जी महाराज, ओतऽ दे 5 रुपया तू। तऽ जाना ओते ना बोनी पर तो दिमाग हे, खराब कर थप। लगा। केहन आदमी कस्टमर सब आबै छै। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, आए हो। कोना दै छह भाई साग हौ? ई दै छै 20 रुपया, ई दै छै 10 रुपया। पानि किया छिटै छहक एहि पर? पानि छिटै साग के मुँह धोइ छियै। तू सुति के उठै छै तऽ कि मुँह नहि धोइ छै? हँ, किया ओनाहिते ई सुतल साग छै जे तू जगबै छहक? हँ, सुतल छै। किलो तिलो छ कि नहि? हाँ यौ, किलो नहि तऽ बगैर किलो के जोखि के देब। ई कै किलो छ? 1 किलो छै। कै किलो लेबै साग? हौ, नमहर किलो बुझाइ छ। नहि, नमहर किलो नहि। अहाँ भांग खा के आयल छी तऽ भांग आयल छी। लेब तऽ जल्दी बोलू, बोनी के समय छै। ई 20 टके छ? हाँ, ई 20 टके, ई 10 आ ई टके। 10 ई 10 टके। हाँ। तऽ दुनू हुंडा हुंडी 20 रुपया में नहि देबहक? नहि, से नहि देबह। तऽ आधा आधा किलो लऽ ले। अच्छा, बनी तौला। अच्छा ठीक है। एक गोभी ले लो, एक भाटा ले लो। अहू में से आधा दहक आधा। अच्छा, इहो में से दै छै आधा। दुनू टा मिला कऽ दहक। हाँ हाँ, झोरा लौने छ? हाँ, झोरा बोरे लौने अच्छा, छियै, ठीक बोरे। ले लो। हाँ ले। एहि झोरा में दऽ दहक। अच्छा। पन्नी नहि छाकलौ ने? नहि, पन्नी तन्नी हाथ पर नहि मिले, पन्नी बंद भऽ गेल छै। अच्छा। लाबा पाइ, लाबा। हैया ले। जा जा जा, कस्टमर के समय, जा जल्दी। आइ खेबै साग भात कनिया करतै खूब बात, आइ खेबै साग भात कनिया करतै खूब बात, आइ खेबै साग भात भैया करतै खूब बात, भैया करतै खूब बात, आइ खेबै साग भात कनिया करतै खूब बात। ये अंगूरी छियै ये, देखियौ बड़ नीक साग लेलहुँ हेँ। बाप रे, रंग बिरंगक साग लेलहुँ हेँ। लिअ, कनि प्रेमसँ बनायब। ऐ यौ, केहन साग लेलियै? तऽ सुखायल छै। सुखायल नहि छै यै, सुतल छै। सुति कऽ उठले छलैया, गेलियै या हम आ तौला कऽ लऽ कऽ चलि एलियै या। फेर तकरा मुँह तोँ धोआ ने दियौ। की बजै छै, किया नहि गेलियै? कोन मनुख छियै, सुखायल साग के कहै छै सुतल साग छै। केना हमरे कपार मे सटल छलै से किया नहि गेलियै? एना नहि बात, नहि तऽ सत्याग्रह भऽ जेतौ। सत्याग्रह कर? हाँ, सत्याग्रह भऽ जेतौ। रुक तू, केहन होइ छै सत्याग्रह से? हम रुकले छी। देखाबियौ तहन। हाँ, देखाइए दही। रुक तहन, तू सत्याग्रह भऽ जेतौ, नाश भऽ जेतौ। रुक सरदा, तू हमर हम रुकले छी। हाँ। सत्याग्रह कर। हाँ। हमर सत्याग्रह। हाँ हाँ। हमर सत्याग्रह। हाँ, सत्याग्रह भऽ जेतौ। ले सत्याग्रह तो। सत्याग्रह भऽ जेतौ। करबो हम। सत्याग्रह हो तो नाश भऽ जेबै, नाश भऽ जेबै। हम हैया ले जाइ छियौ। राख अपन घर दुआर सबटा राख, हमरा नहि जरूरी जो, अछि जो, तऽ जतऽ- राख अपन घर दुआर। ठीक छै, जो जो। कहियो ने हम एबो आब घुमि तुमि कऽ। रह तू अपन। जो जो। केहन हमर कपार छलै, केहन भगवान हमर कपार देलखिन। कहलियै एगो साग आनि देलक तऽ केहन साग आनि कऽ देलकै। हमर कपारे जरल छै। केना केना कऽ लोक जोगा कऽ रखै छै 20 रुपैआ, एक एक टका के लोक जोगबै छै। केहन हमर कपार छलै, 20 रुपैआ छलै, ओहो बुड़ि गेल।